ए चलू ने जल्दी करू ना। जाइ छी। आइ केहन लगै छै कहू तऽ? केहन लगै छी? अथी दृष्टिविहीन सब जे रहै छै, लाठी बिला के एना एना जे कर दी, तेहन लगै छी। केहन लगै छी? अहाँके कथी, हम आन्हर नजर आबै छी? तऽ एना तऽ लगै छी। अहाँ नहि बुझै छी अखन के फैशन जमाना, बुझली कि नहि? फैशन भऽ गेल आब ई लगबै तऽ हीरोइनी कहै ओकरा, बुझली कि नहि? ये हीरोइनी कहै छी। और चारि पाँचटा धिया पुता जन्मले तब हीरोइनी कहतो तोरा। तऽ कहते नहि तऽ कथी चारि पाँच। अपन एक रति आना मुँह तू देख लही, तकर बाद लोग से पूछी। यहाँ से अच्छा, जल्दी कर, के निमन है हमर, बुझली कि नहि? कुछो बुझे नहि बुझै छी आ बेसी बुझे लगै छी। रामलाल भैया हो छह घर में कि नहीं हो? बाप रे बाप रे, भौजी अहाँ तऽ एकदम पहचान में एबे ने करै छै। अहाँ कते सुन्दर लगै छै ने देखै लए एकदम। सुन्दर लागै छै ने बौआ? बहुत सुन्दर लगै छै। भैया नहि यऽ? भैया। बाप रे। भैया घरे में यऽ। पहचाने में ना आबै छै, अहाँ तऽ एकदम ब्यूटीफुल लगै छै भौजी। ये बौआ, कथी कहू, अहाँ कते निमन तारीफ करै छी, ब्यूटीफुल लागै छै, निमन लागै छै, लेकिन अहाँके भैया कसाई है, कसाई, कहियो ने। तऽ उ की अहाँके तारीफ करत? उ तऽ अहाँकर परिवार छै, परिवार के कहीं लोग कोई तारीफ केलकै? ये तऽ कहियो काल आदमी शौखो से कऽ दी ने कतौ। पेन्हलक ओढ़लक तऽ आ निमन निमन पेन्हले रहल तऽ पेन्हली तैयो, ओढ़ली तैयो, नहि पेन्हली तैयो कोनो मतलब नहि ओकरा। नहि भौजी, अहाँ लेकिन बाप गजब लगै छै देखै लए, दामी लगै छै। की हमरा तऽ मन है जे आब की कहू, बाप रे, मन है जे देखते रही अहाँ। आ साच्चे कहै छी भौजी, हमरा तऽ कसम मन करी अहाँके मतलब देखते रही अहाँ, एते सुन्दर लगै छै कि। और देखू भैया, अहाँके जे कहै छै हमर भैया हमरा तारीफ करतै, ओ घरके मुर्गी दाल बराबर है, तऽ ओ अहाँके कभी तारीफ करत? अहाँ दुनूटा रहै छियै एके ठिमा, तऽ एके ठिमा रहला पे की होइ छै, ओ अहाँके कभी ओ तारीफ नहि करत। तऽ अहाँ ओकर सङ्गे सङ्ग रहै छियै आ हमरो आरके तऽ अभी अचानक एलियै कतऽसँ देखै छी, लेकिन बाप रे, सहीमे भौजी बहुत सुन्दर लगै छै। आ ई हिपी हिपी कटो बेरन छै। हाँ ये ओहि दिन जाके पास ए! बनेबे केलियै। हाँ भैया, हाँ, गोर लागै छै। एल दिया, आब अहीं लग गेल छलियै नहि? माथा पर हाथ कथी लए दैया अहाँके ये? नहि, ओ अथी लसकि गेल रहै कि चश्मामे, तैं केस हटा। लसक गेल रहै तकर जिम्मेवारी छोड़बे के जिम्मेवारी तू लेने छी? आ कथी भऽ गेलै तऽ भऽ गेलै कथी? कनपट्टा के मोल ले हम छोड़ा देलियै ने, फटि गेल। भगा दिया हमरा, जा भगा ले। कहाँ नहि किछो करले भैया। कतऽ कहाँ के लफुआ लुचाहना करना तू। आइ जे छै से कपड़ा तपड़ा पिन्ह कऽ सब चीज करि कऽ सुन्दर पार्क में चलि जो, बुझली? और ना छोड़ा सब रहै छै तऽ सब छोड़ा सब कहै छै से तू वर्णन करा, हमरा केहन लगै छै, हमरा केहन लगै छै, सबके वर्णन करा। आ सबके कथी ला कहै छै से कहू तऽ? गाँव के दियोर है, चलि एलै तऽ की भऽ गेल? अहाँके कोइ तारीफ करऽ ए जरूरी नहि। दिया रहते देता का हाथ देता, हमर बहरिया हमर हाथ देते तक वो। तऽ की हिप्पी कटली ने पार्लर में से देखै छलै? केहो नहि अहाँके सोचैयै। कथी छी से बुझना छी अपना पखनी देख बुझना छी। कथी नहि बुझने छी? बुढ़िया छी बुढ़िया। जाओ नी, कोनो ऐसे राइस हम कमली लगै छी खाना बुढ़िया। अपना कहने से तऽ हमहूँ कहै छी, हम ई छी से इंडिया भारत नेपाल के प्रधानमंत्री छी। भऽ जेबै वर्णन करबैत रहैया लोकसँ। खाय लए भेटै छै ने तऽ बहुत कुछ फुरै छौ, आ जखनी खाय लए जे कम भए जेतौ ने, ई सब चश्मा या ई सब केस ले हरे ने सटक जेतौ। आ कथी लए हमरा खाना कम भऽ जेतै? खाना के केना करै छियै? गेट पार करै छै से तू लोग का। कतेक केस ओझरा गेल से नहि जानि। हमरा तऽ मन होइत रहै ओ छौरी सुन सीधा करा लै है तऽ केना छर छर करैत रहै केस, तेहन करबाबऽके तब तऽ ओझरेबो नहि करतै आ चट चटके केस झरा जेतै। कनिका दिनमे हम ओहो करा लेबै, सीधा करा लेबै, जेबै ब्यूटी पार्लरमे आ सीधा करबा लेबै। हँ, आब कनि ठीक लागै छै। भैया, रमन भैया, आ भौजी, भैया कतऽ जाओ? भैया नहीं है घर में बुआ, ओन्हिए गेला चौके दिसन। चौके दिस गेल हन? हाँ। आ 5 महीना भऽ गेल 400 रुपया के, चार बीतल, 400 रुपया भैया नहि देलक हन। नहीं देना पैसा बुआ? नहि। तऽ अखन कथी करे बुआ, अखन समय सकाल खराब है, अहाँके भैया के काम धंधा नहीं हुई ने, हाथ में पैसे नहीं रहे तऽ दऽ देती के। अहाँ के बात करै छियै? हाथ में पैसा नहि छै? ई चश्मा जे लगेने छियै, हीरोइन नहीं तऽ अहाँ जे लगै छियै बिना पैसे पर। हीरोइन नहीं तऽ लगै छै? नहि। हाँ। हाँ आइए बौआ पैसा के बात जहाँ पैसा छलै ने तहियो सुन छलियै सुन कीन के आ राखि लेने पेटीमे तखन पेन्है छी बुझलियै अखन हाले कहाँ कुछो किनली से ई घड़ी जे पहिने छियै से बिना पैसे के ई घड़ी हम भाई देने है अपन अहाँके पैसा भाई के देने है अच्छा ई साड़ी जे अहाँ पहिन कऽ जे गाममे जे घुमैत रहै छियै आ देखाबैत रहै छियै हम हीरोइन छियै अहाँ बिना पैसे के ये बौआ आ पैसा नहि के मतलब हम कपड़ो नहि पेन्हू आइ बिना कपड़े के घूमू से कहू तऽ पायल जे 10 दिन पर अहाँ बदलै छियै बिना पैसे के अहाँ तऽ हमर घरके सब खबर राखने छियै ये ये बौआ देखू तेहन बात नहि पहिले तक पैसा धेने छलै ने कनि मनि हाँ। ओहो खर्च भऽ गेलै अखन नहि हाथ पर होत नहि तऽ हम अहाँके दए देब जाउ हम कुछो नहि बुझै छियै हम एहिठाम आयल छी पैसा ले लऽ पैसा दिअ आइ तऽ रहत तब ने देब अखन हबे नहि है तहाँ ठोर पर चढ़ि कऽ तऽ नहि लेबै आइ हम ठोर पर चढ़ै छी अहाँके हँ तऽ वएह तऽ कहलियै कि नहि हाथ पर जाउ जहिया होत हम तहिया के अपने दऽ देब ने देखियौ भौजी हम ठीक नहि समझब ई 4 महीना 5 महीना आइ लए ले काल्हि लए ले कहि कहि कऽ भैया जे हमरा ठकैया आँय अभी तक पैसा नहि देलक हम आइ पैसा लऽ कऽ जायब अहाँ जे होइए से करू जब 400 रुपया दे कऽ अहाँके औकात नहि छला हन तऽ लेलियै किया हे बौआ औकात बने बुझली कि नहि ओना ओहन बात आर नहि बाजू कोन बहुते हम धारने छियै 400 नहि है अहाँके 400 लऽ कऽ तऽ हम भागि तऽ नहि जेबै घर उखाड़ि कऽ कपार पर धऽ कऽ तऽ नहि लऽ कऽ चलि जेबै गामेमे रहबै नहि दैये देबै निकालि नहि होतै तऽ नहि भौजी हमरो बहुत इमरजेंसी छै हमरो घरमे कर्जा छै देखियौ भौजी अहाँ जते ओढ़ावा पिन्हावा करै छियै ने बिना पैसा पर नहि करै छियै अहाँके जब तक पैसा नहि यऽ तब तक अहाँ एते टैलेंट आओर एते सुन्दरता अहाँ नहि देखबै छियै बिना पैसे पर पैसा अहाँ घरमे यऽ अहाँ दै लए नहि चाहै छियै हमरा पैसा आइ चाही तऽ चाही आइ केकरो शौक रहै है से हम पैसा घरमे धेने रहू आ लोकके धारने रहू नहि दू कहि किया आइ कोन दिमाग नहि पैसा रहतै तऽ दऽ देने रहती ना हम गलामे जे अहाँ मंगलसूत्र पहिने छियै एते महगा मंगलसूत्र दै छै ओ भी सोनाके बिना पैसे पे यै हँ बियाहमे के बुझली के तऽ नजर नहि करा मंगलसूत्र पर बुझलियै गाममे जे घुमैत रहै छियै कहै छै हम पैसा पर सुतै छियै बिना पैसे घरमे रखला यै पैसा हमरा लाउ हम कुछो नहि बुझै छियै कुछो नहि जानै छियै हम ई बौआ जाउ ने दऽ देत अहाँके भैया अयथिन तऽ हम अहाँके भैयाके कहबै दऽ दै लए जाउ अभी नहीं सुनै छियै काल्हि खुमा हम मोबाइलसँ ऑर्डर केलियै हन साड़ी सब नीक नीक हँ बिना पैसा भैया यौ पैसा पर तऽ जब तक अहाँ पास पैसा नहि तब अहाँ स्टैंडर्डमे किया छियै हन मतलब कथी करू हम तऽ भरि दे गोबर लगा कऽ घुमू रोड पर आँय भरि दे माटि लगा लऽ घुमू रोड पर हम तऽ से नहि कहै छी हम पैसा ले लै छी हमरा पैसा दिअ रहत तब देब की संगमे रहबै नहि तऽ अहाँ कथी करबै हमरा तऽ झगड़ा करबै आँय हम कुछो नहि बुझै छियै अहाँके जहाँ से वहाँ से लो हम एहिठमा बैठै छी अहाँ हमरा पैसा दिअ हे भगवान बाते नहि बुझिए ये बौआ रहते तऽ दऽ देती ने नहि है अखन जाउ ने बादमे लऽ लेब नहि हम बादमे नहि लाब सब दिन तऽ इएह कहैत आबैया रामलाल भैया अहाँ कहैत आबि रहल छियै आइ हम पैसा लाइए के जब अहाँ जतऽसँ लो पैसा देखो है आ आ चलि जाउ बेसी दिन नहि रुकब ने जाउ हम अहाँ साँझेमे अहाँके भैया अयती ने हम साँझेमे पठा देब अहाँ घर पैसा नहि आइ हम नहि छोड़ब आइ जान नहि छोड़ब आइ हम पैसा लए के जायब आइ ओते दिन रुकले तऽ भेलै आइ साँझ तक रुकि जेबै तऽ कथी मरि जेबै हमरा अखनी दै के छै पैसा ये खेत पटने छै खेत वाला के पैसा दै के छै हम कतऽ से आनबै पैसा ये हमरे पैसा पास छलै से कखन 400 रुपया देतै तऽ हम खेत वाला के देबै हँ छलै कियाकि देने छी तऽ रहतै ने आस हमरा ओहन बात नहि बाजू बुझली कि नहि जाउ तऽ लोक सबके पठा देबै साँझमे दऽ देब अपन जाउ नहि दिन राति लिपस्टिक लगा जे घूमै छी बिना पैसा पर बिना पैसा खातिर बिना पैसा घरमे रखला आये साँझ होते लिपस्टिक पाउडर नहि करबै तऽ कथी मुसलमान जहन घूमबै कथी सब अहाँ बजै छी कनिको दिमाग नहि यऽ नहि हमर पास दिमाग नहि छै हम अहीँके दिमाग लगा टोलामे घूमै छियै तो जेना लगै हम कते लाख कर्जा धरने छी तेना अहाँ बजै छी 400 रुपया ढोआ धरने छी ने ओहो 400 रुपया दे कहाँ अहाँके पास क्षमता यऽ क्षमता है बुझलिए लेकिन अभी साहेब पैसा अहाँके भैया है हमरा हाथमे नहीं बुझलिए कि नहीं भैया आयत तऽ दऽ देत साँझमे जाउ ने साँझमे जेतै ने भैया हँ जाउ साँझमे दऽ देत अगर साँझमे नहि देलक तऽ हम काल्हि भोरे आबै छी आ भोरमे अट्ठा बजल हम अंगनामे गिरा के जायब हेतै जाउ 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 साँझमे आबि जाउ साँझमे पठा देब घरमे नहि आबि जाउ ठीक छै हम साँझ दऽ देबै ने हँ दऽ देब हेतै लेकिन ई चश्मा जे अहाँ लगबै छियै बुझलियै चश्मा लगेनाइ बन्द करू तभी अहाँके पास कुछो हैत हँ जाउ ने पैसा घरमे रख कहीं अहाँ दैके मन नहि छै हमर पैसा ये दै के मन तऽ हम साँझमे केना कऽ पठा देब कथी लए एना बजै छी जाउ ने ठीक छै जाइ छी हम साँझसँ भोर नहि हेबाक चाही अगर भोर भेल तऽ भोरमे हम आबि जायब हँ जाउ हेतै जे नहि करे से बदल खसुआ करे क्या टंडेली मारा में होय 400 रुपया खाली फुराई के दऽ दै छै हम ढौआ के ओकरा कारण से बात सुनऽ पड़े सबसँ अभी जे देखा दै छै ओकरा हम।